ठीक है, हमरे रखियो, हमर तऽ बेसी बढ़िया। चलू एक बेर मिथिलांचल ब्लॉग्स परिवार लए बूम। कनि हाथ ना करू। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आइ छै 14 तारीख, तऽ 1 लाख के सेलिब्रेशन छै। 1 लाख फेसबुक और 75,000 के आसपास छै इंस्टाग्राम, ओकर सेलिब्रेशन छै। आ मीटअप टाइप भेंट घाट वाला चीज छै। चलू आब ओतहि चलै छी, पूरा व्लॉग देखियौ। जे सब नहि भेंट कऽ पेलहुँ हेँ सेहो सब, आ जे सब भेंट करब सेहो सब। आइ हम अहाँ सबके अपन कैमरामैन नहि कहि सकै छी, कियाकि पाइ नहि दै छियै। भैयारी जे हमर वीडियो शूट करै छै, जनरली अहाँ सब जे धोती तोती वाला देखैत हेबै, हिनका देखने होबै हमरा धोती पहिरबैत। तऽ बालक हिनका नाम आशीष छनि। इंट्रोड्यूस कथी की की आइ छै तगक ने आयुष्मान खुराना सब चिन्हते छै कनि कनि मनि, आब बेसी चिन्हते। तऽ आइयो इएह शूट करतै। आओर मतलब एक तरहसँ कहि सकै छियै जे बहुत हेल्प केला है हमरा ग्रो करैमे ही एक्चुअली, कियाकि हम असगरे तऽ अपन मतलब रील वगैरह शूट कऽ लै छी, लेकिन हमर जे बॉडी बिल्डिंग रिलेटेड किछु किछु वीडियो रहैए, धोती तोती वाला, पोखरि तोखरि वाला, तऽ दोसर हमरा शूट करैए, हमरा मोने नहि भरैए। कियाकि ई बहुत ई मेहनत करै छथिन ओहि पाछू कैमरा लऽ कऽ मूव केनाइ। तऽ हिनकर रिटर्नमे हिनकर जते शूट होइ छनि ओ हम करै छियनि, तऽ हिनका हमरा बिना मोन नहि भरै छनि हमरा। ताहि दुआरे पाइ ताइके लेनदेन वाला गप नहि छै। भविष्यमे इहो एता सोशल मीडिया पर तऽ हमर पूरा समर्थन रहतनि हिनका जे आगू बढ़त। चलू तहन आब अहाँ सबके सीधा पहुँचबै छी कतऽ, मधुबनी चाय दलान पर। गाड़ी से निकललहुँ है। अहाँ भैया के तो समस्तीपुर से एलियै है? समस्तीपुर बॉर्डर से अहाँ सब एलियै है। मतलब वएह स्टोरी देख कऽ जे भेंट घाट करै लए केक काटि कऽ रुकबै ने, मतलब 15-20 मिनटमे हम अहाँ सबके फ्री कऽ देब, 20-25 मिनटमे मैक्सिमम। चलू ऊपरे चलै छी। जरूर। बाकी आभार अहाँ सबके जे एलहुँ हेँ। चलू ऊपर चलै। 100 ग्राम। पहिले तऽ हम सब मिथिलावासीके प्रणाम करै छी। आइ हम बहुत खुश छी यूट्यूबर प्रणव झा जीसँ मिलकऽ। एकटा शायरी छै मिथिला पर आ हिनका पर। तऽ प्रणाम करै छी मिथिलाके भूमिके आ चालू करै छी। मिथिलाके छी हम, हमरा गुमान अछि, मिथिलेसँ हमर नाम अछि, मिथिले लए जियब मिथिले लए मरब, मिथिले लए जियब मिथिले लए मरब, जे करब से मिथिले लए करब, मिथिलासँ बढ़िकर नहि कोनो गाम, मिथिलासँ बढ़िकर नहि छै कोनो गाम, हमरा अछि मिथिला पर बहुत गुमान, मिथिलाके वासी छी अतुके निवासी छी, मिथिलाके वासी छी अतुके निवासी छी, मिथिला लए करब मिथिला लए रहब, जय मिथिला जय मैथिली। लाइन बहुत बढ़िया लिखले। हम अपने लिखने छी, ओहो 1 घंटा के अंदर। मंगाबाद गोरबा ईटा पीठ ठोकल जेतै। सुमना सधुआ देख ले, हम एलियै या प्रणव झा जी से मिले ला, स्कूल में सबके कहि दिया है। के छलै संगी अंशुमना सधुआ? हाँ, अंशुमन साईं के गांव के बगल में सिमरी ने है ओतुका आ उत्का। देखली रे अंशुमना सधुआ है ये। बैठिए, पकैती चल रहा है भर पेट। अरे भाई हम कोई क्या उम्र में ना नहीं करी के चाहे हम ओकरा सबके बड़ छियै। एकटा बात कहू, अहाँ एतऽ अहाँके माय बाप टेंशन दऽ रहल, बौआ कमो पढ़, ठीक छै, घर परिवार समाज तऽ बुझियौ जे अहाँके लै ले जेबै जहर खा ले मरि जाए। हम ओहिमे हँसा रहल छी, कमसँ कम टेंशन डिप्रेशन से दूर कऽ रहल छियै। अहाँ सबके दवाइके पाइ हमरा नाम पर भेजबाक चाही जे हमही दवाइ छियै तोहर सबके, से नहि बुझि रहल छी। अखन बॉडी मिलबैत रहे, हम कहलियै 2015-16 में भैया एने। हँ, एहने रहिए भाई एकदम, खाली एतऽ से हटा दब तऽ पूरा एके रह। हमर मुँह खाली तोरा से नीक है। अच्छा, कोई बात नहीं। नहीं नहीं। नहीं नहीं नहीं। तू ही स्मार्ट। अरे स्मार्ट बड़का भेला के बाद भऽ जाइ छै। मुँह के के पूछै छै? अहाँके तऽ फैन फॉलोइंग अछि। नहीं नहीं, हमर मुँहो के पूछै छै। मुँह से बेसी अछि फैन फॉलोइंग। दरवाजा पर हम चप्पल एगो टुटलाहा छोड़े देने छी, कै आदमी चाटि कऽ जाइ छै। हैया हैया आशीष, तू आबि जा, तू वीडियो शूट करै छ। और ई जते गोटा एकटा इनका छोड़ि कऽ ई काजक नहि छथि, एकर बाद सब आदमी हमरा सपोर्ट करै वला छथि। ई बीचमे जे अहाँके देखा रहल छथि, इनकर कोनो मतलब योगदान नहि छनि। ई अपन रेस्टोरेंट होइत हमर भाइके कोक पी रहल छथि, लाज खत्म छै। हैं? हाँ, ई आदमी लोग यकीन करऽ लगतै कि हम एक्चुअल में कर्जा मांगे। पूरा समर्थन एकदम जय जय। ऊपर आ जाए ना, ऊपर यहाँ पे आ जाए ना, यहाँ पर आप भैया इधर आ जाए ना, भैया ठीक से आप सब काम करे मैं मिल जाएंगे। आप चलते कैमरा लेके सुना ले, जगह कम नहीं ना पड़ता है। नहीं नहीं तो बीच में चल जाइए, कुर्सी पर चल जाओ, कुर्सी पर चढ़ गए, कुर्सी पर चढ़ गए, कुर्सी पकड़ाओ ना एकदम गाना गाना दे। आप लोग गेट पर मत खड़ा रहिए। प्रणाम भैया, प्रणाम भैया, गेट पर लड़की भीड़ देखे छोटे झाड़ में पूरा हम ऊपर आबि जाइ छी, हटाबऽ पड़तै। लाइव में छी अहाँ, और बहुत बहुत धन्यवाद अहाँके सपोर्ट। हमर हमर इंट्रोडक्शन अथी नाम छै प्रणव झा हमर नाम भेल। बाकी अहाँ सब मिथिलांचल ब्लॉग हमरा देखै, अगर देखैत हैब तऽ, नहि देखैत हैब देखियौ जाकऽ, करै कथी छियै देखा से। भऽ गेलै डन जी। प्रकाश लगाओ ना, केक लगाओ ना। प्यार करे वाला कते लोग छै से बाजू। फॉलोअर 1 लाख 1.5 लाख बड आदमी लग छै, एते सपोर्ट करे वाला जिंदा तो बस जिंदा फॉलो जिंदा ही चाहिए आदमी, जिंदा ही लोग चाहिए। आशीष धन्यवाद अहाँके, मतलब एहि बेर तऽ तू सहोदर नहि भेलै, अगिला जन्म में तू सहोदर भऽ जइहे हमर। बड़ मेहनत करैया हमरा लेल। भैया कहीं कार्टून ठीक है, उम्र रखो, हमारे तो वैसे बढ़िया। सब गोटा धऽ लियौ ने एकरा, सब गोटा के समर्थन छै। पता नहीं देखे तो नहीं प्रॉब्लम। आशीष के कतऽ गेलै आशीष? आशीष भैया एक मिनट, हाथ हमरा असगर है काटऽ पड़त बुझा गेल। चलू एक बेर मिथिलांचल ब्लॉग्स परिवार लए बूम हेबाक चाही। चलू तब की तब सब बाजू भाग। मोहब्बत भाईजान एक होना चाहिए, एक अपना सब में मुंह मीठ हेबाके टा चाहिए। अरे हाँ सब के देबै भाई, और के जाय देतै थोड़े खाली भेलैया। आबि जा आबि जा, तो खा ला, केना नहि करऽ, केना नहि करऽ। ओकरा मुँह ललचायलो छलैया जी लबर। ए आशीष, हाँ नहीं लगा आपको तो चलो झटका बजाओ। टेबल लेके अंदर जाओ। राजनीति आजाद सब एक रंग छै। पूरा पूरा किछु नहि बला छै, बड़ आदमी के बैस छै, बाकी ना आब बंद करी ब्लॉग ब्लॉग भऽ गेलै की? हम तऽ भाई, हम तऽ सबके, हम हर आदमी के इएह कहै छियै, my बाप के इज्जत करबह चल तू ऊपर जैसे कोई नहीं रुक सके, you will go high. My बाप के गलत पप्पा नहीं समझते हैं चल चल जब हाथी के। तू पाछा में ऊपर नहीं आला। बोतल किने ला।